हाँ कहू ने। बाड़ी में हम आबि के बैठल छी, अहाँ बाड़ी साइड में चलि आबू, एने कोई नहीं रहै छै। ए ठीक छै, हम बजलू नहीं द्वार कि हमार बाबूजी रहते द्वारा नहीं बजलू। ठीक छै, हम आबै छी। हाँ तब हम राखै। लू लू। एते कखनी एते हाँ की बात? की बात है तो बैठू न पहला। मतलब बोले लियो ते अर्जेंट में क्यों बोले लियो? बैठू न पहले तब ने कहब। हाँ बैठ लियो, लिया आप कहो की बात? फोटो ओहि दिन का था ना हम खींचने चलू से। हाँ की भेलै फोटो में की भेलै? हम लोग के देखा देब। कथी लए हम की करलू लोग के देखे? नहीं देखाय ले कहै छै ने तऽ हम जे कहबै से करै पड़त। एक तऽ ओहि दिना कोनो बात भेलै फोटो खींच लेलियै आ तब कहै छियै लोकके देखा देबै। कहू तऽ हमर ई गाम घरमे इज्जत बुड़तै ने अहाँके? तऽ नहि बुड़तै सोचै छै ने तऽ हम जे कहबै से करै लए पड़त। मंजूर? नहि तऽ ई अहाँ कहू तऽ हम अहाँसँ मिलै लेलियै तऽ फोटो खींच लेलियै, अहाँ लोकके देखेबै, हमर बियाह शादी नहि भेल छै, की कहतै हमरा बारेमे, की सोचतै कहू तऽ? हम नहीं बुझै छियै, हम जे कहब से करै लए पड़त। हाँ यहाँ ठीक नहि करै छी, जबरदस्ती करै छी अहाँ। हम बहुत नीक करै छियै, हमर लग आबै लए कते नीक लागल छै, ताहिमे फोटो केहन छै हम तऽ सबके देखा देब, लेकिन हम जे कहै छियै से करै लए पड़त। अहाँ कथी कहै छी, हम की करऽ पड़तै हमरा से कहू? पैसा पान देखियौ अहाँ जे जेना बजै छी ई सब नहि ठीक है की? नहि नीक लागैए अहाँ सबके। एक तऽ बोला लेलियै हमरा और लोकके फोटो देखा कऽ हमरा ब्लैकमेल करै छियै। करब। हाँ ई जबरदस्ती है की? ई नहि ठीक लागैए हमरा। भेटै लए आबै कते नीक लागै छल। हाँ फोन करके हमे बोलेने छलहुँ अहाँके पहिले। अहीं ने बोलेने छलियै पहिले हमरा। तऽ हम तऽ अहाँके देखै छलियै, नीक लगै छलियै देखैमे, अहाँके दिलमे एते कला रहै छै तऽ हम नहि देखने छलियै। कथी करबै आब? करू जल्दी से। हमरा से गलती भेल, जा दिअ ना। नहीं जाय ले दे, बाप रे कहै छै गलती भए गेलै। गोर लागै छै, देखै छै हल्ला नहि करू, लोग सुनि जेतै। हम तऽ सबके हल्ला करके कहबै, ई फोटो जे छै हम वायरल करि देबै, देखा देबै सबके हम। जी ये एना नहि करू, बुझै छियै? हमरो कुछ माय बाप छै, हमरो कुछ समाजमे इज्जत छै, एना नहि करू अहाँके। हम जे कहबै से करै लए पड़त, एकर बाद मात्र। अहूँ गाम घरके लाज छै, हम हमरा माफ कर दिअ, हमरा से गलती भेल, प्लीज हमरा माफ कर दिअ, प्लीज। माफी मांगने से हम नहीं देब माफी। प्लीज है अहाँके हम पैर पकड़ै छी। बाप रे बाप, नहीं हम देब, कुछो करू मरि जाओ तबो नहीं। हाँ की क्या यो हमरा से गलती आइ दिन से हम अहाँके नहीं मिलब, कौन की करऽ पड़तै हमरा? मिलबै नहीं, मिलै लए पड़त सब दिन। नहीं मिलबै तऽ हम फोन करके सबके कहबै और फोटो देखा देब। हम नहीं सोचैत अहाँ एहन हमरा दशा करबै, फोटो डिलीट कर दू ना प्लीज। हम नहीं हम करबै, ये हाथ फोटो से ला के तो ब्लैकमेल करते डिलीट करबै। हाँ नहीं करबै हम डिलीट। अहाँ जे मांगबै हम से देब, प्लीज फोटो देबै जी। हम जे तऽ राति में आयब घर में तब हम कहब। दिन के एना करै छै, राति के जेना नहि जेना। 7 बजे आयब, हमरा 10,000 चाही तऽ हम फोटो डिलीट करि देब। 10,000 अहाँके चाहबे करी, कतऽसँ हम? हाँ हम कतऽ जायब? माय बाप से लए लिअ तऽ हमरा दै लए पड़त। जी हम गरीब घरके लड़का छी, गरीब घरके लड़का जखन आयल छलै तखन धनिक घरके। नहि कनि हम पढ़ै छी, हमर जीवन बर्बाद भए गेल, अहाँके रिक्वेस्ट करै छी। हमरा नहि छै कोनो मतलब। हे अहाँ कठोर नहि बनू की, हम प्लीज अहाँसँ रिक्वेस्ट करै छी, हमर माफ करू। हम जाइ छियै तब छोड़ि प्लीज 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 अहाँ नहि जाउ, नहि जाउ, पकड़ू ने, नहि तऽ हम फेर हल्ला करके सबके कहि देब। नहि पकड़ब की गलती भेल, प्लीज अहाँ फोटो डिलीट कर दू प्लीज। नहीं करबै हम, कुछो करबै तब हम डिलीट करै। हम अहाँके मोबाइल दऽ दै छी की प्लीज। हम मोबाइलो दिअ, सब चीज दए दिअ, लत्तो कपड़ा खोलि के आ जाउ एहिना अहाँ घर। हम पैसो दै छी अहाँके, पैसो दै छी, पैसो रखू। ई 10 रुपया नहि हम लै छी, हमरा मोबाइल दिअ आ साँझमे 7 बजे आयब, हमरा 10,000 लए के आयब, तब मोबाइल लए जायब, तऽ हम फोटो डिलीट करि देब। प्लीज रिक्वेस्ट करै छी, एना नहि करू ने। मंजूर है सर? प्लीज प्लीज अहाँ फोटो डिलीट कर प्लीज ना प्लीज। कतऽ फँसि गेलियै। फोटो नहीं देखाब ककरो, हम जरूर अहाँके साँझ सब पैसा दे देब। साँचे? कसम समझा। प्रॉमिस? प्रॉमिस। आप फोटो डिलीट नहीं कर, जल्दी कर देब की? नहीं करबे हम, अहाँ पहिले अयबै ने साँझमे तो हम डिलीट कर देब। जाओ पैसा लए के तब मोबाइल लए जाब अहाँके। एहि बाटे जाउ ने, कतऽ से जाइ छी? पेरा ही ठारे पेरा से जाउ। हमहूँ जाइ छी, चुई एक दार नहीं बोलते। जाओ ना। प्लीज है ककरो नहीं देखाब। हम नहीं देखेबे फोटो, जाओ ना। जाइ छी। लोग के फोटो देखेबे हम तो पैसा तो आनबे, आप छोड़ देबे। हाँ जाओ ना, हमहूँ जाइ। सब नमस्ते। अखन हमरा देखल हम जेना के ककरो फोटो ला के वीडियो बना के ब्लैकमेल करलिए, तेना नहीं करना चाहिए। नमस्ते। आ जी जे कोई भी लड़का बिगड़ल रहे छै ओकर सुधार के लगी एहिना करबाक चाही, हमरा इच्छा से एहिना करबाक चाही। कोई जे मौगी के पक्षामे में पड़ि के अपन घर अपन परिवार अपन माय बाप के भूलि जाइ छै, ओ ठीक नहीं करै छै। ताहि दुआरे ओकर सबक एहिना होबाक चाही। और जरूर अहाँ सबके वीडियो नीक लागल हेतै लाइक और शेयर सब्सक्राइब जरूर करबै।